देखियो हमरा रहते हुए अहाँ झाड़ू किया लगबै छियै हैं? ये हमरा जकर एहन पुतौह रहतै तकर साउस कैला जे छै कोनो काम करतै। हम तऽ दाता दिनकर से मनाबै छी जे एहन पुतौह सबके दिअ। जानै छियै हमरा कनिया? कोनो गुनाजी लागल छै जवानी मे अहाँके गुण लागि गेलै। जहिया से अहाँ बियाह केलियै तहिया से जे छै से हमरा तऽ एकोटा काम काज नहि करऽ दै छै आ कहियो के जे अहाँ नैहरा जाइ छी तऽ खुदे नहि हमरा मोन लगै छै। आ कनिया हमरा कनि नैहरो मे नहि नीक लागैत रहै छै बुझलियै। देखै छियै माय हमर जबरदस्ती बजा लै छै, न तऽ अहाँके छोड़ि कऽ हम तऽ एतनो लए नहि जाय लए पड़ै छियै। कते सुन्दर हमर पुतौह छै। कहलहुँ कि अहाँके देख कऽ तऽ कहै छै देख पड़ोसिन जड़ि मोड़ै छै, सब हाँ, कते ओहि लए मोड़के मोड़ै जड़ैत लगियै। रहै छै जे ललमुनिया कतऽसँ एहन पुतौह कम काजुल, एतेक जे छै से व्यवहार, एतेक खानदानी बेटी अहाँ कतऽसँ खोजि कऽ लेलियै? अच्छा सुनू ने माय, खेत में नहि जाइ गेलियै ने, हमरे आगू पीछू घूमैत रहै छै खेत में ना। उ कहै रहै हाँ, ये ऋतुआ कनिया, के माय, घिचा के जे भूलि साइटा चढ़ि गेलै आड़ि कता कता, जाउ ने अहाँ कम से खेत कम। तऽ नहि जेबै, काल्हि जेबै। कहलहुँ कि से झोरा लाउ ने एगो, नहि हेतै तऽ बाड़ीमे सँ कनि बैगन आर तोड़ि कऽ लऽ कऽ आबै छै। देखियै बैगन आर छलै आओर साग कुछो कुछो छलै बाड़ी में जेबै। हाँ हाँ आइ की पेठिया जे छै काल्हि साग तोड़ि लेबै गेनहारी आर के बीच बाछि हाँ, तोड़ि लेबै, झोरा लाउ ने हम तोड़ि लै छी। जाउ। की करबै हम, हमर पुतोहु जे छै से जब हम घरमे काम काज करैवला भेबे कैलै तऽ जाइ छै कनि कोइ कोइ कहै छै कनि बैठैवला कनि ओने जे छै काकियोसँ मिल लेबै आ चलि जेबै कनि साग हाँ? सब। हाँ ई लियौ झोरा बुझलियै, कनि भरि लेब कम से कम बुझलियै। अच्छा हाँ दिले से है। हाँ, हम एहि दुआरे एलियै जे आब अहाँ सब तऽ सबके बंटवारा कऽ देने छी। हाँ हाँ आब थोड़बे आब आबि गेलै हन एहि बेर कोटा। हाँ बहुत बंटवारो भए गेलै आ सबसँ पछुआयल अहीं रहै छी बोरावाली। आ कहलियनि कि जे ई तऽ बुझै छथिन दोसर नहाइत नहि हम चाउर गहूँम बेच लै छी, हम तऽ खाइ छी, तऽ कनि नीक बोरामे सँ जे छै से काल्हि भेजबनि हम अपना अपना बेटाके नीक देथिन। हम शुरुएमे अहाँके बोरा छाँटि कऽ राखि दै छी, लेकिन अहाँ तऽ लैए नहि जाइ छी कोनो माय सुनू ने, पठबो नहि छी। कोटा तऽ कखनो आबिए जेतै बुझलियै। अहाँ जाउ ने जे करै लए जाइ छियै। अच्छा कोटे दऽ कहै लए हाँ तऽ कोटे दए ने। अच्छा ठीक छै कनिया, कहलहुँ कि हाँ। साहब एलखिन हन कनि जे छै से कनि पानि आर पिया दे, चाय आर आबै छी चाय ताय नाश्ता तास्ता सब कुछ दए देबै, अहाँ बोलू ने हम कर लेबै। मिला साहब कि कनि चाय आर पी कऽ तब जेथिन हम, कनि बारिश आबै छै साग अच्छा ठीक छै, हम चाय पी लेबै एगो। हाँ ठीक छै कनिया, कनि जल्दी बना देथिन। हाँ हाँ माय ठीके छै, हम कर दै छियै। कनि एकरा भरि दियौ ने। सुनू ने, बाप रे बाप केना करि कऽ हम मुश्किल में जी रहल छी अहाँ बिना बुझलियै। की करबै जखने अहाँ सासुरमे छियै तऽ हम तऽ मुश्किलमे तऽ कनि रहबे करबै। तऽ सासुरमे नैहरा चलि जाइ छियै तऽ कतऽसँ मिलबै अहाँके? एहिठिना तऽ रहै छियै तऽ मिलै लए पाबै छियै बुझलियै। एहिना कोनो कोनो बहाने जे छै 2-2 घंटा 3-3 घंटाके लेल जे छै सुनू ने सबके बाहर कऽ दियौ। राशन पानी दिया एलियै कहै लए बुढ़ियाके किए कहै छियै, हम जैतियै ओतऽ 4 घंटा होइतियै बुझलियै। ओ सब चोरू ने आइ एगो मौका भेटल, फेर राशन पानी लेल जे छै अंठा देबै, फेर हमरा फेर अंठा देबै, फेर हम एहिना चलतै। लेकिन हमर घरवला जे टटीबा छै बजर खसबा, ओकरा टुनकी वाला फौती में चलि जाय, फौतियो में नहि जाइ छै टुनकी बा बुझलियै। ओकरा पोल्हाइयो के रखनाइ छै। ई खेल जे करै छियै ने प्यार मोहब्बत वाला, कनि ओकरो ई नहि होइ जे हमर घरवाली हमरा से प्रेम नहि करैया। नहि तऽ जहिया से अहाँके देखलियै ने, जहिया से देखलियै तहिया से हम अहीँके मन मंदिर में दिल में बसै ने छियै बुझलियै। ओ हमरा सामने में आबै छै तऽ मन करै छै कि मारी मुक्का के की करियै, बर्दाश्त करना रहै। हमरो चैन कहाँ आबैया बुझलहुँ ने, एहिना सब खेल चलत। लेकिन एगो काज करू ने, एक गेट के लगा तऽ दियौ। अरे बुढ़िया गेलै ओ भरि गाम भरि टोला बौएतै, बैगन तैगन बाड़ी में छै से तोड़तै तब एतै, तात अपना आरके आराम से मिल जुल कऽ एकदम। घर तऽ अहाँके छी, अहीं बात बुझबै जे केना ई प्रेम के जे छै से ई गाड़ी जे चलै छै चलते रहतै। अरे ई सुनियो ने, रेल के पटरी नहि छै एकदम सीधे निकलतै बुझलियै, बहकतै नहि एन्ने सुन। लेकिन हमरा ने एहि घरवला के कुछो करै लए पड़तै बुझलियै। की करऽ पड़तै? बार बार आबैत रहै छै हमरा, भरि पाँच के पकड़ि लै छै, बार बार आबैत रहै छै हमरा, चिपकि जाइ छै। सुनू ने की लगै छै, अहाँ अपना मोन से नहि ने चाहै छियै घरवलाके, नहि तऽ ओकरा पटिया के जे नहि रखबै तहन तऽ धीरे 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 बुझि जायत ने। ई सब कोनो जानवर छियै तऽ ओ की करियै ई बतबू। अरे ऊपर से ओहिना प्रेम मोहब्बत करबै, ओहिना हा हा ही कए देबै, आ असली तऽ अहाँके हमरा नहि यऽ मेल। अहाँ जे कहै छियै ने तऽ हम सब बिसरि जाइ छियै बुझलियै। लेकिन हम घरमे जे रहै छियै ने ओकरे बारेमे सोचैत रहै छियै, एकरा केना करियै की करियै नहि करियै। फटकारनाइ नहि छै आ बहुत बेसियो नहि केनाइ छै, झूठे मूठे हँसि कऽ पढ़ा पटिया के जे छै ने मोन खराबक जे छै ढोंग कए के जे हमरा मोन खराब यऽ तऽ हमरा ई होइया। हाँ तऽ वएह करैत रहै छियै। बस इएह छियै खेल। एना सुनू ने, बाप रे एको चुटकी मोन नहि लागैत रहै छै। मोन तऽ हमरो नहि लागैए, लेकिन हम तऽ छोड़ि छोड़ि अबै छी, जखन कहै छी तखने अबै छी। हम तऽ हमरा कथीके डर भऽ, लेकिन तैयो कनि पर्दा तऽ करऽ पड़तै कि नहि करऽ पड़तै? पर्दा के सुनू ने, हमरा ने टांग हाथ बड़ी दुखबै छै बुझलियै। अहाँ हाथसँ दबा दै छियै ने तऽ हमरा एकदम एना छुइ दै छियै तऽ हमर दुख भागि जाइ छै। ओही दुआरे तऽ बार बार पकड़ि पकड़ि एकरा मसलैत रहै छी जे अहाँके नस जे छै से ओहिमे जे छै। बैठू ने, बैठू ने, बैठू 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 ने। कहू जे कहू से कहि दिअ। दबा दियौ ने टांग कनि कनि एना करिके अहाँ दबबै छियै तऽ हमरा बड़ नीक लागै छै। मने अहाँके हम 4 गो चुम्मा देब एक्स्ट्रा फ्री। वाह वाह, तहन तऽ अहाँ कहबै तऽ हम भरि दिन भरि राति 24 घंटा 48 घंटा दबिते रहब। केना दबै 48 घंटा? दुश्मन सब जे छै बीचमे चलि आबै छै। किया ई दुनियामे दुश्मन सबके पैदा करि देलकै? खाली अहाँ रहतियै हम रहतियै बिंदास पड़ल रहतियै। सबटा जे सुखे हेतै से नहि होइ छै, कनि दुखो होइ छै। कते नीक लागै छै अहाँ अहाँ आबै छियै तऽ जेना हम लागै छै कि स्वर्गमे छियै। एना खाली हमरा मानैत रहियौ ने, देखियौ ने देव कतौ कोनो कमी नहि करब। अरे तोड़ि लेलियै आ गेनहारी के साग तोड़ि लेलियै, बड़ नीक लागै छै। आब जल्दी बना लै छी, बड़ नीक लागै छै। मैया गे मैया, गे कोन कोन लीला हमरा अंगना में होइ छै। हो दैबा हो दैबा, बाप रे बाप, आब जे कोइ अयतै तऽ हमरा की कहतै? हम की साग ले बाड़ी गेलियै। ओए तोरा हम बादमे लाज शरम नहि करती होइ छल। कथी कथी हल्ला भए जेतै तऽ लोक अथी करत, हमरा इज्जत जे छै से तऽ मिट्टीमे मिलिए जायत। हिनको केओ ई कोन जे छै से चल कोइ सुनि जेतै। गे भैया कटनी कहै छै सराहल बेटी जे छै से गटर में जे छै से मुँह के कीड़ा में चलि जाइ छै। नहि अहाँ गलत सोचलियै, लोक सब हमरा कहै छलै कते नीक कुछो चलि गेल रहै बच्चा से तऽ आँखिमे तोरा कथी भऽ गेल? कथी भऽ गेल? इएह झाड़ू हम कोचि देबौ, घचारि देबौ आँखिमे। पहिले ई कथी की सोचै छथिन? केओ आबि जेतै तऽ की कहतै? किया मारने हिनका सनक डीलर के चलते जे नीक नीक डीलर छै बदनाम भऽ जाइ छै। ई चाउर गहूँम बाँटै लए एलखिन हन कि इज्जत के केकरो जे छै से लीला। सुनू ने, अड़ोसी पड़ोसी जानि जेतै तऽ जानै छियै। देख मंगा के देखू, बाप रे बाप, हमर बेटा सुनत है, हमर घरवला तऽ एकदम जे मरि जा। ओनाही टोला के लोग सब मौगी सब चुटकी लैत रहै छै गे, लाज शरम नहि होइ छौ गे? सुन सुन सुन, हमर बेटा ओहन 4 जैकेट सनक आ तेक से तोरा तीत लगै छौ। आ ई डीलर में तोरा की मिलै छौ गे? मीठ लगै छौ। तब ई बजर खसुआ टकीरा जे छै से हम नहि अंगना में रहै छी तऽ 4 दिन पर आबि जाइए, चाहे पेट में घाव करे लए आबि जाइ छै। देखियौ हम मानै छी, सब गलती मानै छी, हम पैर पकड़ै छी अहाँके। हमरा जे छै लेकिन हमरा माय से बढ़ि के छियै ने अहाँके, हम कते मानै छियै। गलती भए गेलै माफ कर दियौ। सुन तऽ, हम कहियो जे हमरा भैंसुर आर लगथिन, गाँव के छियै भैंसुर लगतै आ तोरा ससुर लगतौ, आ से जू जे छै आँखिमे से पट्टी निकल आबै छलै। हम नहि देखलियै ओठमे ओठ जे छै से एकदम मिलै छलै, चोट हे माय मिलै छलै। अहाँ देखिए लेलियै तऽ अहीं टा ने देखलियै, हम तऽ नहि। बाबूजी कथी मारै छै? एते तू कोन चीज करै छै? अखने तो ले मार मार पिटायल छै जहन तो अखन घर पर चलत हुए। अरे हम तऽ एलियै हिनका ई कहै ले जे ई बड़ा देरी कए दै छै। अहाँ की जान गेलियै हिनका? माय माय सुनू ने, भीख मंगा के बेटी एक बेर नहि बाजि सकै छै। ई पहिले कहू, इएह चलते अहाँके माय जे छै से बापके काबूमे नहि रखने जे छै से अंगने अंगने जे छै कुत्ता बिनार नहि जे छै छुलकल बोलै कथी कथी छुलकल। ई पहिले कहू, तखन हम अंगनामे नहि छलहुँ आ तकर बाद देखी तऽ तोहर बाप जे छै से आबि कऽ हमरा पुतोहके साथे जे कोन व्यवहार करै छलै। आँय केना हमर बाप तू अथी दा चाउर गहूँम दा कहले घर में बल भेलै। एखन जे हमर सिया बेटा हमरा कथी ला दांत गुड़ाबै छियै? तोरा पर ने काटू मारू, हमरा सबके फरक नहि पड़ै छै। आइ हम जाइ छियै माय खैया के तू बोला के चल तू, आइ जाइ छियै माय खैया। हमरा कहथिन तऽ जे हमरा से लेथिन देथिन हम दए देबै, बेटी के नहि कहथिन हमरा परिवार से। कथी जाइ छियै या कहै ले तू रुक ने, या जाइ छियै सबटा के बोला के लाबै। सुन सुन कथी कथी सुनबै? कथी सुनबै? जैसे खोल बाप छियै तऽ हम जे जानै छलियै जे कते नीक हमर पुतोहु छै। तोरा बाप के हम फोन करै छियौ आ तकर बाद जे फैसला करतै। हे my ककरो ने बजू। अच्छा से ई बात बताउ, बात भेलै कोन चीज करे कोन चीज रे दुनू टा? बाप तोहर अइलै कुछो नहि करे रे my. चुपचाप कहै ले दियौ तऽ हमरा पहिले कहै ले दियौ। आँखिमे मच्छर नहि भेलौ ने? हां तोरा तऽ एगो माय रहौ ने, अभी हमर पुतोहु ने, तोहर माय, तोहर माय, हमर माय। हां हमर माय छै। ओ लागि जेतै हिनको इज्जत जे छै बच्चा खसा देबनि हिनका। एहि प्रति लाज बाबू ई की कहै छहो? मैं छी ओ हमर। हां क्या रहते तो बात नहीं। तोरा बाप साथे जब एहन व्यवहार करै छै त हम बेटा में एकरा हम पुतोह बना के रखब। हमको बुझ हमर पुतोह लक्ष्मीनिया छी एकदम, जे एहन पुतोह केकरो नहीं छै। मैं अहाँ के लाज नहीं है? हमर बाप की आदि के स्वाद मिलल अहाँ के? हां अरे हमरा कथि के छी लाज शरम नहीं होइ छै हिनका त बुझै नहीं एकर बेटा जे पुतोह लगतै। अब जे गलती भए गेलै मोन भए गेलै। कथी गलती भेलै? आय तू चला आय घर चला आय तोरा झाड़ू से झाड़ि देतम। आय तू घर जाओ नहीं त हम पूरा गांव के हम पंचायती बैठाबै छी। हमरा तो छी एहन बाप के थू। सुनियो ना नहीं जाके कह बुझलियै। कथी नहीं कहब आइए तकरा पता चला देब। आय तू चला आ हम जाइ छै पूरा गांव के आइ भगला से जाइ सुनो।